हमरा तऽ पीत लहरि गेल छै। कहिया हमर बुढ़िया मरतै? हम तऽ दियादनी से इएह खातिर मिलान कर ले छियै जे कहिया भऽ गेल दीदी काम? हाँ, भऽ गेलै। चलि गेलियै अहाँ? इएह भनसा करके रख देले छियै, तरुआ बघरुआ, अचार आ पापड़। अहाँ जाउ आ खा लिअ। ठीक है, हम खा लेब। और कथी? धथिया नहि तऽ खा लेबै। हमरा गलो ना गालि पड़ै छै, गालि पड़ै छै दीदी। बुढ़ियो हमरा से झगड़ा करते रहे, अहूँ खिसियाले छियै। तऽ घरके काम काज करै लए पड़ै है तऽ खिसियाउ नहि। आँय, भोरे भोरे- अकेले छोड़ि दै छियै हमरा करै लए। हमरा तऽ लगै है अहाँ जेठ छियै, हम छोट छी। ओहन बात केला बजै छै दीदी? कनि कहियो लेली आइ भरि तऽ की भऽ गेल? काल्हि से तऽ हम कऽ आइ देब भरि ने। सब दिन के यहाँ खेला छै। जाओ, भानस करू। भानस नहि भेल यऽ। नहि केने छै भानस? नहि, जाओ। एक बजे घर से निकलि के जाइ छै। कनिया, कहलियो भनसा कैलू? हाँ, कह देले छियै। तरुआ बुझवा खेबै? लगा दिए खाना। भुजिया छोड़ दिया, कियाकि मिरचाइ राख दै छौ। तऽ की खेबै? आइ कते मानै छी हमर पुतोह, सब दिन मरसटकी दै छलै, आइ कहै छी तरुआ भुजुआ कऽ देने छी। अने सुनू ने। हाँ। अथी बना, रसगुल्ला आनि देले छै, लालमोहन आ जिलेबी दालिओ सेहो आनि बनाइए देले। दीदी। एना किया बजै छै? किया बजै छै? आइ गे किया कते गेल छली? हैं, गाम टोला घुमे ले दियौ तरुआ बघर। भोरे भोरे कतऽ निकल जाइ छै? घूमऽ बुलऽ जाइ छी। घूमे बुला घर के घुमे काम बुले के जाइ छी, घुमे बुले जाइ छी। बचिया नहि तऽ घर में एकोटा काम काज नहि करे। तोरा कथी ले रखले छी? कथी ले रखले छी? मोर खाली खाइ ला। हम घर के काज करू? आब तू सब बलकी नहीं भेलू। ए, हम सब नौकरनी छियै, हम सब नौकरनी छियै, हम सब नौकरनी छियै करके देबा? आँय बेटा, सब दिन अगर हमरा फोन करके कहत रहे माय, जखन निकला तो घर से तखन हम एबो घर। आ ई भोरे भोरे कतऽ निकल जाय, ठेकाने नहि रहै, कतऽ जाइ छै? एते बोझ बनल छी, एतबा खाइ छी, कतौ बौआइ छी। अतबे खाइ छी, एक थरिया खाइ छी। तरुआ बगरुआ के नाम के ले लिअ तऽ हमर सास देखै छियै केना जिबलाही बनि गेलै, जिबलाही। मोर सटकी भात खो आ रह पियल। कह देना खाइ ला तू ना। नहीं नहीं सकाबै छौ तऽ एहन कारण हमरा जहर माउर दऽ दऽ, हम खाइ जहर? खेबै, खेबै जहर? आनि दो। खेबो ने करे। जहर खा के मोर खाइ। कते से यही कते से बाप रे, के भाई के बुढ़िया कहाँ के पर खाइ ले आँय, से नहि देबो खाइ बचिया। केकरा केकरा अंगना केकरा अंगना केकरा अंगना? अरे बाप रे। बहुत बन बोझ बन के, बोझ बन के बोले, बोझ बन घर से निकाल देला बेटा के, कहे घर हमर साई के बहु बन दे। हमर बेटा कहियो नहीं कहि सकै छै। मोटरी पकड़। कतऽ जेबै? दियो लिया, लिया, राखिया फोन आ निकल जा। कतऽ जेबै यौ? कतऽ जेबै? कतऽ गेल छल? कतऽ कतऽ जो गेल छलियै? लोक कहतै बेटा छौ, पुतो छौ, तैयो छी छी। नहीं छौ, मर गेल तोहर बेटा पुतोह, मर गेल। आ तू हमरा लागी मर गेलिए, हमर साई लागी तू मर गेली। नहीं चिन्है छौ, जो निकल। एतबा मन होतै तऽ दिया खाय ला, नहीं तऽ पड़ल रह। पहिले घर में तोरा गुंजाइश नहीं होय वाला। घर में रहे के चाही ना, उ सोचे के चाही ना जब जाइ छी से गाम टोला घुमै ले ना। निकल सौतीन धोचिया। नहीं तन खेली खेतै आ बैठतै घर में। हे भगवान, एहि दिन ला लोग धिया पुता जन्मबै छै। लोग तऽ आशा लगा के धिया पुता जन्मबै छै कि हमर कुल वंश चले, घर में पुतोह आवे, 2 दिन के जिंदगी बचले सुख भेटे। लेकिन हमरा कोन नसीब से बनेला से नहीं जान। अरे गुण मान तऽ हमहूँ जनै छियै, पर हमहूँ सिखलियै। चाहतियै तऽ दुनू पुतोहके स्वाहा कऽ दैतियै। लेकिन माया हमर एहन चंडाल कि हम चाह के भी किछु नहि कऽ सकै छी। दोसर दोसर के हम नेट पर सिखलियै तऽ बड़ कुह केलियै, ककरो बेटा के खा गेलियै, ककरो बेटा के पैदा कऽ देलियै, ककरो पेटे में के बच्चा के खा गेलियै, बहुतो के सतेलियै। आइ हम अपना पुतोह के बेटा के किछु नहि केलियै, हमर बेटा पुतोह हमरा एते दशा करै छै। आब हम कतऽ जाउ, हमरा कोनो राह नहि बुझाइ। ककरो भलाइयो नहि केने छियै जे हम ककरो दुआरी खटखटाबऽ जेबै। दूध रोटी दालि देबै पीबै नहि किया करै छियै आय की भेल की भेल जदू की भेल देखियौ अकरे लोक कहै छै जकरा 9 महीना पेटमे रखलियै तकर मौगी हमरा दशा करै छै अपन जाइ जलवा, आ जकरा हम खायके कोशिश केलियै पेटेमे विकलांग कऽ देलियै से आदमी आइ हमर नोर पोछै छै। भगवान कोन दिन देखाबै छै? तऽ भगवान किछु नहि भेलै, जे केलियै तकर सजा भुगत रहल छियै। बेटा पुतोह की तऽ कहलक हम तऽ एहन कुकर्मे करने छी बौआ रे कि हमर बेटा पुतोह की गाँव के लोगो हमरा किछु कहतै तऽ हमरा लेल कमे छी। नहि जानो, चलू ना हमरे ओते लहब आ जायब पियाब। तोरा ओतऽ? हाँ चलू ना। नहीं रे बाबू, तोरा ओतऽ हम कोन मुँह से जाए? नहीं की तो है वाला छै, मैं नहीं तो हमरा, चल ना। तोरा ओतऽ कोन मुँह से जेबै? जकर एते बिगाड़ सोचलियै, जकर जिंदगी हम खा गेलियै, तकरा घरे हम कोन मुँह से जेबै आ कोन मुँह से हम दूगो दाना खाबो? चल ना, जे जेबै पीबै, हम नून रोटी डाल तोरो नून रोटी देबो, चल हमरे में लैया चल। नहीं दान ये बाप, नहीं दान नहीं दान देखी तो नून रोटी हमरा खुएबी? हमहूँ देबो नूने रोटी, तोरो देबो नून रोटी, चल ना। हम जाबे हम जीबो जाबे हम तोरा पर। भगवान कोन दिन देखा रहल छै जकर एते बुरा सोचलियै से आदमी आइ हमर सहारा बनि रहल छै। चल हमरे में चल, लैया पीबे, चल उठ चल हमरे में नूने रोटी, हमहूँ जायब नुआ दिया, चल। सुतला से उठुआ कामे काम कामे काम हैं। आ ई छौड़ा कतऽ गेलै डिबिया से नहि जान। कहलियै सवेरे पर दूध रोटी खा लेतै रह, ओकर बाद स्कूल तिस्कुल चल जेतै रह, होतै कहूँ गाछी बिछी आ पूरा साफ सफाइ करबै तकर बाद खाना बनतै। हैं जरनो तोड़ कऽ धऽ लै छियै, की करू असगरुआ छी, असगरुआ नहि न करब। हैं एके गो बेटा भगवान दाता दिन करके देल है, लोथ रहो चाहे नांगर रहो, हमरा लेल तऽ हीरे के मोती न है। हैं दोसर लेल कुछो रहो, दूध रोटी कहलियै दऽ देबै छौड़ाके खैतै, तकर बाद हम अपन वन बाद निकल जायब। आ छौड़ाके तऽ कोइ थाहे नहि है, कतऽ गेलै से नहि जाय, कते चिम्मा जरना छै से नहि जाय। देखो तऽ की भैया कतऽ गेल छली? गाय गेलो गाय के टोलल। गोर लगै कोन मुँह से खुश रहला कहियो? ले बैठ ना गाय पर, बैठ ना ऊपर में उठ ना। कोनो बात नहीं छै बाबू। की भेलै? गाय कोने छलै गाछी में ना, तब हमरा हल्ला करै छलै, देखलियै गाछी में। गाय बुटले छै, गाय के दे दे। अच्छा देबै, चुप ना, पहिले पूछे दे की भेलै दीदी? नहीं कहि सकै छियै की भेलै हमरा से जिंदगी में, बहुत बार बार गलती भेल छै, हम जानबूझ के करने छियै। ताहि दिन ई नहीं सोचलियै कि कोन हमर सहारा बनि जेतै आ कोन हमरा लात मारतै। तोरा संगे हम बड अन्याय करने छियै। बड अन्याय हमरा साथे की करथिन? अब कहिए के की कहबो तोरा, की करबा तू अब सुन के? अच्छा चुप मत ना, हमरा लगे गाछी में किया रहथिन? घर से बेटा पुतोह नहीं, बेटा तो एतना छितरी छी, पुतोह सब निकालि देलकै। पुतोह सब? ये माय गे केहन कहै छै, ठीके कहै छै लोग जे जुआनी से लेकर बुढ़ारी तक बेटे पुतोह ला सोचै आ हिनका केना निकाल देलकै ना। कोनो ई हरिया हरिया 2.5 सेर 5 सेर खाइ छथिन, एतबा के भात आ एगो रोटी में सुखी रहथिन। आ केहन हिनका बेटा पुतोह है। हम तो कतौ मरद हंसला निकलल छलियै, कियाकि हमरा भगवानो नहीं माफ करते। ठीक कैला, ठीक कैला रे, से लो आइले जाय दे। की भेलै? हम जाइ छियौ ला, जाइ छियौ लाठी टूटल छै, हम जाइ छियौ जो लाठी बना दे, बना दे, दे दे। एकटा आजी बाबू के हमरा लाठियो के ख्याल रख। ए हम बना दे के। आ एकटा हमर पुतोह छै मुसमरा दवाई हमरा दै छलै। केहन चंडाल छै। नहीं दान के ठीक नहीं, नहीं दान जो लाठी ले ले चुप। नहीं तो घर लौट आइए दिया ही ठीक बात छै। कहलियन कि जाइ छियै बना देबै। घर के बूढ़ तऽ गंगे माय के समान भेल, ये हमरे हियाँ रहत बुझलखिन, कतौ नहीं जात। हैं हम आर के तऽ सास के सुख नहीं भोगलियै। सास रहथिन रह तऽ तेल लेके मालिश करती न, शौख लागल रहा जे सास के ढील हेरती रह कक्की लेके केस थपड़ती। हैं ये हमरे हियाँ रहत, हिनका हम अपना सास बना कऽ आ सेवा सत्कार खान पान कपड़ा ढीला मारी सब कऽ देबनि बुझलखिन, कोई दिक्कत नहीं छै। रे हिनका बेटा पुतोह निकाल देलकै, बुझा तऽ हम हिनकर पुतोह, ई हमर सास। चुप ना देखथुन आब ई जे कनथिन तऽ बूढ़ वृद्धा के कन्या से घर के लक्ष्मी भाग जाइ छै। वृद्ध होइ छै घर के गंगा माय, हिनका सेवा जे करबै तऽ हमरा गंगा नहाय के फल मिलतै। चुप चुप। भगवान केहन दिन देखा रहल छै, जकरा लेल एते बुरा सोचलियै ओकर कुल वंश जकर हम टेढ़ कऽ देलियै से आदमी आइ हमर सहारा बनलै। भगवान के देल एगो बेटा छै हमरा, ओहो लोथे नांगर छै तऽ की भेलै, ओहो हिनका पोते में लोथे लागल भगवान नहीं देलखुन तोरा माने। अच्छा जा किछो चलत ना, हिनका हम सवेरे का 5 रोटी आ 1 गिलास के चाय देबै, दूध देबै आ ढील सब हेर देबै, ओकरा कोई चिंता नहीं। हमर घर वाला बाहर खटै छै तऽ की भेल, पुतोह मान गया चलत, हम हिनका सास से अपनो सास से ज्यादे मान। तऽ घर के बूढ़ वृद्धा के लोग अपना आगू के थारी की बच्चा हिनकर बेटा पुतोह के जे घर से निकाल चलत, कोई दिक्कत नहीं।